हाँ हाँ। कोनो सर मिलल छौ कि नहि रे? हाँ हाँ, सब मिलल छै, सब अपने गाम के तऽ चल छियै। गेलियै छोड़ा एते दिना पढ़लकै थाहे ने भेटै छै की नीक। पढ़लकै कता, सब ना जाइत रह गुजा गुजा खेलै लए। अरे वीरेंद्र, अरे हमरो छोड़ा के चीज करा दिए रे। ए, कथी के हल्ला छियै? आँय, हे रे वीरेंद्र, सीट करा दिए रे। सीट कथी के सीट करा देबै? आँय? देख लेबह ने। देख की देबै? एठाम तऽ सरकार जे छै से अपने बच्चा छियै ने। धन कहन अपने गई रे। बच्चा छियै, बुझलियै? अपने बच्चा छै। आइ काल्हि बुझल नहि छौ, वाडा कार्यालय में गाँव पालिका के मेयर, वाडा अध्यक्ष स्कूल में जाके मास्टर के टाइट करे छै। तऽ अपनो बच्चा के सर्टिफिकेट मिलतै तऽ बनतै ने। ताहि दुआरे विद्यार्थी सबके पढ़ाओ, ताहि दुआरे बस विद्यार्थी ई छोड़ा तऽ तते गपी जे जो ने देखी ने भीतर मारी। ओ हाथ जे छै ने, एहिठाम सरकार जे छै विद्यार्थी के जे छै सबके जे छै से ज्ञान दए देने छै। एहिठाम लिखते तोहें जे छै जो घर माल जाल के कुटी सानी लगा दिह, जाओ अपने विद्यार्थी बढ़िया। बच्चा छियै तऽ देखऽ पड़तै ने। आ एते गार्जियन सब जे छै तोहर मुँह देखलियै। बच्चा छै, देखऽ पड़तै ने। आयल छै तऽ गार्जियन से बच्चा के सहयोग में गाड़ी से लए के आयल छै। दूरस दूरस के विद्यार्थी सब आयल छै। एहिठाम चीट करबै लए नहि आयल छै। विद्यार्थी सबके ओते ज्ञान देना छै। अरे धनंजय, अरे हमरो छोड़ा के चीठ दिया रे। ए कनी हमरो बच्चा के देखिए। बच्चा दे ना हमरा, पहिने दिया दे ना। नहि नहि, चीर देला से नहि ने हेतै, चीर देला से गड़बड़ हेतै। अरे कनी लिखियो दिए। चीट कोइ नहि दियौ बाहर, जकर परेशानी करबै तऽ दिक्कत हेतै। छोड़ा पढ़ाई में कमजोर छलै, महीना में एक दिन स्कूल जाइ छलै, बाते नहि बुझै छै। अहाँ आ फुरका एना बियाह करबै तऽ अहाँ देबै पैसा? बियाह जे करबै तऽ अनके टका से बियाह करबै कि अपना टका लगा कऽ बियाह करबै? मारा बुझा। टका दै छै, चल। देखी तऽ कोइ दै वाला छै एकटा चीज? अरे सरे के पकड़ लै छियै। अरे देखी ने एहिमे की आरू लिखल छै, की नहि लिखल छै। हो चल, पुलिस एलै, भाग रे। रे मोना। हाँ हाँ। रह तऽ। पुलिस जे छै। ए, पुलिस तोरा बाप के हुड़िया, पुलिस कोन मे छै से नहि देखै छी? जल्दी देखा की की लिखल छै। ओहिमे देखी रे, की सब लिखल छै रे? एहिमे लिखल छै वीरेंद्र कहिया मरलै से पूछै छौ। बक बकने हाँ नहि तऽ। तऽ अरे कोन विषय छै रे? आ इंग्लिश छियै। इंग्लिश छियै कि नहि छियै, किया नहि गेलियै? देखै छ ने, अंग्रेजी में लिखल छै, उर्दू जकाँ घसल छै। तो ही परीक्षा दै छी, तोरे क्वेश्चन देने छौ। ई देखै छ ने, एहिठाम जे राजा हमर छापल मुरुख छै। छै, हमरो सब मुरुख छै। हो, राजा छापल छै, देखै छ ने? ए तेरी रह ने, प्रश्न जे पूछना छै। छोड़ा कहलकै कंट्री कंट्री वॉकिंग करना, लुकिंग करना, यूटी आ परदेसी से करी गड़बड़ा गेलै। ओ कहै छै जे राजा मरि गेलै तो केटा अथी परदेश बनलै। बक्सा तोरा तऽ और कुछो नहि बुझल छै, मुरुख, हमरो मुरुख छी। तऽ एना करे ने, चल फेर पुलिसे के पूछि लै छियै। छोड़ा के फोन लगबा दे ना। फोन लगतौ? तोहर छोड़ा दे तेज करू, मोबाइल कतऽ हरा गेलै रे छौरे? हैया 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 हैया। पुलिस से फेर रसे रस बात कर। हाँ, आ पुलिसे से पूछि लै छियै सर, की लिखल छै तऽ नहि हेतै? हमरा छोड़ा के नंबर बुझल छौ मोबाइल के? ओहिमे सेव छै, देखक ने। अंठान में एक रहे, दूटा एना डाँड़ फरला रहे, तकरा की कहै छै रे? सात। हाँ, सात सात, करेक्ट, सात। आ दुईटा जीरो आ तकर बाद एक रहे तऽ कते भेलै रे? दुईटा जीरो तकर बाद एक रहे। हाँ। ओ हटा ने, कते किछु भेलै, ओ गैर सटा भेलै, कए दो। भक्सार, तू तऽ हमरो से गेल गुजरल छी। हाँ, रह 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 रह, हम लागि बुझि गेलै। गेलियै। 20 20। हाँ हाँ हाँ। दुईटा जीरो या ओहि कतन जे दुई छै तऽ 20। 100 भेलै कि नहि? हाँ, 100, 100, 100। हेलो। एम्बुलेंस वाला। हाँ बुआ रे, एम्बुलेंस लग गेलै? हाँ। तऽ एम्बुलेंस के नंबर एमे कथी ले सेव कए के रखने वही छी? कहला जे दुईटा जीरो एक छै तऽ 100 भेलै ने, तऽ एम्बुलेंस के लागि गेल ने। भक्सारी तऽ पुलिस कार्यालय के छै, होइ छै रे। पुलिस के 101 होइ छै। छोड़ा के कहै छौ, ई खातिर कहै छै धिया पुता के पढ़ेना छै। दुनू गोरा सफा चटे छी। तऽ धिया पुता के दुआरे पढ़बै छियै ने। रे। हाँ। एकटा बात कर। की? एहि मोबाइल में तखन ओकर नंबर हेतै ने, ओ फोन केने हेतै ने। रह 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 रह, एकटा आइडिया छौ। की? हेड मास्टर एठिना के के छियै रे? छबे केल की चलि गेलै ते? अंदर में छै। अंदर जा नहि जे। पुलिसे के पूछि लै छियै सर, की की क्वेश्चन छै। एक बेर तोहर छोड़ा हमर छोड़ा के सीट एके ठिना छौ रे। हाँ, एके घर में छै। एके घर में छै तऽ तू अपना छोड़ा के फोन लगा ना सर, बक लेल छी रे। हमर छोड़ा सुनि लेतै ने। फोन तऽ दए के चलि गेल छै। दए देना छै फोन, नहि जा दै छै। नहि। चल नहि, कदम से झाल कदम से देखबे करबै एक बेर। पुलिसे से पूछि लै छियै, चल ने। आ देखबो जे करबही तऽ मानि ले चीट कयल अपना आरके फलैप जे कहै छै। हाँ। एकटा छोड़ा, अरे बीरेन माँ, बीरेन माँ कोना गेलै रे? कतऽ गेलै? हैया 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 हैया। अरे बीरेन, अरे फलैप ला रे। फलाप ला, फलाप ला। बक्सा रे निया। कोन फलाप देबो? हम पढ़लिए तऽ पढ़लिए, तू हाँ। किए ने पढ़ली? हम की पर पढ़ले अरे छियै सुन ने? ओ छोड़ा तीर्था जे फलैप लिखै छौ। हाँ। 50 टका दए देबै तऽ हेतौ, देतौ ना सीट? चीट दै लए जेबै विद्यार्थी के। अरे अपना सब नहि जेबै, पुलिसे के देबै दए देने तऽ मारि खेबै। विद्यार्थी पढ़लकै की जे चीट देबै? ई छोड़ा तऽ पढ़लकै भैंस। फाड़ के छोड़ दे, चल। ये के पंडित है कर लोग अपना अपना धिया पुता के लोग ज्वाइन करा लो। छोड़ा के भागि जाइ छै भैंस कान सब एलो। पढ़ल लगल छै, की करियै, चीट जाके दियै विद्यार्थी के? रे ई छोड़ा तऽ ए भागि जाइ छै चीट करे ल, नहि पढ़लकै, भागि जाइ छै भैंस चरबै अरे लए। पुलिस चले रे, भाग रे, भाग रे, पुलिस नहीं आ रे। अरे सारे का आड़ में बैठ गए। छे अपना सब लए कऽ बौआ के की करबो? कलम ला, कलम छौ? पहिने फलैप ले ने। हले पहिने अथी कर ने, ककरो से पहिने फलैप ले ने। छुच्छे डायरी लए कऽ भागि कऽ अपना सब की करबो? आ लिखलो नहीं ये, क्वेश्चन के जवाबो नहीं जाने छी यार। क्वेश्चन तऽ हैया छै। हे भगवान, हमरा आर के माय बाप के न पढ़ेलकै गो, बुझे ने बुझाइ छै रे, करिया जर बैल बराबर रे सार कल में लागी कर। इएह उतारि कऽ दए ने धऽ, ई ई छै ने, देखै छहो? ई उतार के दे देबी तू, वएह पूछना छै। तऽ से कहै छै ने, ओहिठाम मास्टर सब बनबै छै ने। कहै जे पढ़ल लिखल लोग संगे संघात करना चाही, ई सार जगर जान के। तू रुक, हम तुरंत एकटा मास्टर से किन्ना आबै छियौ। अरे जो कि नहीं आके जल्दी। ले। हमरो से भूसकोल छी सलाई। हम तुरंत किन्ना आबै ओहिमे छियौ। के लिखे ना आयो। हम तुरंत हम किन्ना आबै छियौ, रुक। अरे पैसो दे देबै 10 टका रे। हमरा संगमे। ओ काका, आबै ने, सुन, ए कनिया तोरो छोड़ा छौ। हाँ। कने बैठ ना, पुलिस छौ ने, मारतौ। कहलियो, कहै छै धिया पुता के जे पढ़ै बेर में कहैत रहे जे सार सके तऽ पढ़ते ने रहे जे मोबाइल बाप के हुड़िया। अखनी कोनो माय बाप काम देतै सार का? देते काम पूरा देते तऽ। एकेटा के मोबाइल ले के छौड़ा सब बौआइत रहल तोरीम तोरी। अब अखनी मान ले कह तऽ की पूछना छै, नहि पूछना छै, हम की लिख के देबै? मूर्ख आदमी, कहियो स्कूल नहि गेलियै तो तहिना छी। हे बेली, एकटा छोड़ा के जे पड़े मोहना रे या। अरे भैया, अरे एकेटा देलको, बुझली? हां। 500 टका लेलको एकर। एहिमे लिखल की छै रे? एहिमे देखै छी ने, एक लाइन सँ जते क्वेश्चन पूछना छै सब लिखल छै, बुझली? अरे ओहि झाल लऽ कऽ जो, बुझली, खेत तक। पुलिस ओतऽ है छै, ओतऽ जे नहर ई पर। देबो तऽ हम अपना बेटा के ने हम पैसा देलियै तऽ। भाई सार एके ठिना बैठल छै, जोरे लिखते दुनू गोरा। तऽ आधा आधा फाड़ि दै छियै ने, बराबरी लिखते। अरे क्वेश्चन फरा जेतै रे, हो भगवान। ए! हमरो सब मूर्ख छी। सुना ना। भाई हंसै छी कि बाप के हुड़िया? भैया। आदमी नहि तऽ अपना बेटा लिखते कर छै, बुझै छी? इम्हर सुना ने, कहै छियौ एना नहि फाड़ै छियै, सब क्वेश्चन दुनू गोटे के आधा आधी मिलतै। अरे सारे क्वेश्चन के लिंक टूट जेतै रे। तऽ कोना के एना के फाड़ियै? फरना से क्वेश्चन। नहि बुझलह, दुईटा रहतै तऽ एकटा छिनियो लेतै तऽ एकटा बचतै ने। तऽ ले, फाड़ि दही। यही बेसी वाला हमरा छोड़ा के दिए। अच्छा, कहबै लिख कऽ दुनू गोटे बदला कए लेतै फेरो। हाँ, ई लिखा दिए ओकरा या ऊ लिखा दिए ओकरा। हाँ। ले जो। ठीक छै। आ दुनू एके दुनू ने दोहरा के लिख दे। अरे जो सार पुलिस ये कोनो सब मार तो। अच्छा। भा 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 हैबे को कका को पुलिस को भागो। नमस्कार दर्शक मान भाव लोकनि, अखन जे अपने सब वीडियो देखलिए खास करके ई शिक्षा पर आधारित छै आ एकरा जे छै से बहुत बड़का भारी बहुत मूल्यवान चीज छियै कलम। अखन खास करके हमरा अहाँके समाजमे बच्चा सब पढ़ नहि के नहि पढ़ि के खाली मोबाइल पर सुरता देने रहै छै आ जब परीक्षा आबै छै तऽ 25 टा सोर्स चीट फलना चिलना बहुत सारे, जेनाकि सेंटरे पर आबि कऽ बहुत सारे गार्जियन सब आयल आ कहलक हमर विद्यार्थीके पास भए जाइए, हे ई सोर्स फोर्स लगेला नहि, कदापि नहि, बहुत गलत बात छी। 1 साल विद्यार्थी जे पढ़ै छै क्लासमे, टीचर 10 साल टीचर पढ़ाबै छै, ओकरा अगर नीकसँ मनन करे, अगर नीकसँ बच्चा पढ़े तऽ एहन प्रकारके दुख नहि भोगऽ पड़तै। हम मूर्ख आदमी जे अपने सब रोलमे देखलियै यऽ, मूर्ख आदमी की देतै, की सहयोग करतै? ताहि दुआरेसँ निवेदन करऽ चाहब, अपना अपना बच्चाके अपना घरमे अपना इसकुलमे अपने आपमे परिपक्वता बनाबियौ, स्ट्रॉन्ग बनाबियौ, शिक्षाके लहर पैदा करियौ, तब हमरा आरके एहन दुख नहि भोगऽ पड़तै। विद्यार्थी आनन्दसँ सब क्वेश्चनके जवाब दए कऽ निकलतै और बढ़िआँ मार्क लए कऽ पास करतै। धन्यवाद।